देखियौ अपना अखन मधुबनी जिलामे पंडौल प्रखंड बेलाही पंचायत पड़ै छै, वार्ड नंबर 12। एहन मतलब घटना भेल हन से मतलब दिल दहला दै वाली, जे कहै छै ने कलेजा फाटै वाली, एहन घटना छियै। मतलब कै सालके छलखिन बच्चा? 11 सालके बच्चा छै। आब सोचि सकै छियै, 2 गो लड़की आओर एकेटा हुनका लड़का छलै। इएह घरमे सुतल छलै बच्चा अपन मम्मीके साथ। मम्मी आर सब सुतल छलखिन ने? ओहि साइड दुनू साइड दुनू बहिन रे। आब सोचू, एहि साइड मतलब 2 गो बच्चा लड़की सुतल छलै, ओहिमे बच्चाके बहिन, और बीच में माँ छलखिन, बीच में लड़का छलै, बीच में लड़का और बगल में माँ। मतलब बहुत दुर्भाग्य छै। आब सोचियौ ईश्वर के की देन छनि। तऽ आब देखियौ ई बिल माह है, अब पता नहीं कई माह है, मतलब एल है और बच्चा के मतलब जे पता चलल हन जे साँप डंक मारि देलकै और बच्चा के हत्या भऽ गेलै, मतलब मौत भऽ गेलै। अब बात सच्चाइ हम कनि हम जानकारी लिअ चाहबै हिनका आरसँ, महिला छथिन अपन, तऽ हिनका आरसँ हम किछु पूछऽ चाहब कि दुःख तऽ बहुत दर्दनाक छै ई। और बस एकटा हम आग्रह निश्चित रूपसँ करब मधुबनी शासन प्रशासन और अपना मधुबनीके डी एम से और बिहार सरकार से कि देखियौ, एक तऽ दलित परिवार छथिन, 2 गो बेटी पर से एगो बेटा, बेटा खत्म भऽ गेलनि, पति हुनकर 2 साल पहिले पतिके मौत भऽ गेलै। आब सोचि सकै छियै ई घर केना आओर के सम्हालतै। तऽ सरकार से बस आग्रह इएह एकेटा करऽ चाहब जे अपने अहाँ यार कहै छियै हम यार बहुत मदद करै छियै बिहारमे, तऽ एहन परिवारके करियौ तऽ बहुत बढ़िआँ रहतै। तऽ ई घटना जे भेलै कनि बताउ केना, हिनका से की गप करबनि, ओ बेचारी बेहोश छथिन, अहाँ कनि बता दिअ कि केना भेलै घटना ये। ओ सुतल छलखिन दुनू माय बेटी, बगलमे रहै दुनू बेटी सुतल, आ एहि बगल रहै माय सुतल, आ बीचमे बच्चाके लऽ के हुनकर माँ बाँहि पर सुतल छलनि हन। आ तब कहि दऽ के उठलनि तऽ माँके कहलखिन बौआ भोरमे 5 बजे मम्मी से हमरा किछु काटि लेलक हन। हाथ दुखाइए। तऽ मम्मी की कहलकै, बौआ रौ बैट बॉल खेलै छलै हन तऽ चोट उट तोरा लागि गेलौ हन तैँ दुखाइ छौ, से भिनसर तोरा दबाइ तबाइ आनि देबौ, ठीक हो सुति रह। सुति रहलै बौआ, आब की पता मम्मीके से किछु बिखधर काटि लेलकै कि की भेलै, किछु नहि पता लगलै मम्मीके। बच्चाके ई कहियाके घटना छियै? काल्हिका। काल्हि? हाँ, काल्हिका यानी कि घटना छियै। 23 तारीख काल्हि हाँ, छलै, सएह हाँ, ने? हाँ। तऽ अच्छा, ई 23 काल्हि तारीख के रातिमे घटना भेलै और बच्चाके अहाँके पता चलल सुबहमे जाके? सुबहमे पता लागल। की और मतलब ओहिके बाद बच्चा जब ऑफ खत्म भऽ गेलै, मृत्यु भऽ गेलै बच्चाके, तऽ अहाँ की केलियै तब हॉस्पिटल? बच्चाके लऽ कऽ ओकर माँ भागल जाइ छलखिन हन पागल जकाँ, तब रास्तामे लोक सब देखलकै तऽ ओकरा लागल, सब हॉस्पिटल गेलनि, हॉस्पिटलमे सुइ दबाइ सबटा चलि, अपना भरि बहुत प्रयास केलखिन डॉक्टर साहब, लेकिन किछु नहि चललनि। अच्छा, जब बच्चाके अहाँके मृत्युके पता लागल तऽ मतलब सरकारके तरफ से कुछ अहाँके? नहि, अखन किछु नहि देलक यऽ सरकार। हॉस्पिटल से सीधे तऽ रेफरे कऽ देलकै। की कऽ देलकै? हॉस्पिटल से तऽ रेफर कऽ देने हथिन। मौत घोषित कऽ के रेफर कऽ देलकै। तऽ जब रेफर कऽ देलकै बच्चा आरके, अहाँ अपन अपन जे जेना के मतलब हाँ, लऽ क्रियाक्रम होइ छै गेलियै। के लिए बहुत कोशिश करथिन, बहुत। मतलब ई अहाँ अखन या चाहे अपना मतलब ब्लॉक में या चाहे डीएम साहब लग कोनो लेटर तेटर नहि नहि, देलियै? अखन ताकि कतहु नहि। सरकारी कोनो अखन अहाँके नहि तऽ कुछ भेटल हन, नहि तऽ अहाँ गेबो केलियै हन? नहि, अखन कतहु नहि गेलियै। की कहऽ चाहबै अहाँ? तऽ डॉक्टर से इएह माँगै छियै, मदद माँगै छियै। महादलित परिवार छै, आब तऽ ओकरा केओ सब किछु उजड़ि गेलै, तऽ सरकार हुनका मदद करथिन, 2 गो बेटीके भाड़ा उठाथिन सरकार। मुखियो नहि एलखिन। अच्छा, अहाँके एतुका मुखिया जी सेहो नहि एलथि? कोइ नहि एलथि। की नाम छियै? उषा देवी, उषा देवी। वार्ड छै, वार्ड छै रंजित चौधरी, ओ नहि एलखिन, आ नहि मुखिया, कियो नहि आबै छै घुरि के देखै लए। अच्छा। देवी छियै। माँ के तऽ देखते छियै। बुझलियै, कियो नहि एलखिन। वार्ड मेंबर सेहो नहि अहाँके कोनो खोज पूछायल? नहि, एको बेर नहि। देखियौ, देख सकै छियै बच्चा के जे माँ के, देखियौ बार बार हिनका दाँती लगै छनि और मतलब बहुत दुर्भाग्य छै, बहुत दुखदायक ई घटना छै। सोचि सकै छियै, 2 साल पहिले ओहि बच्चा के पिता ऑफ भऽ गेल छलखिन, मतलब हिनकर पति 2 साल पहिले ऑफ भेल छलनि। मम्मी। 2 गो बेटी एगो बेटा छलनि, बेटे समाप्त भऽ गेलनि। आब की कहू, मतलब बड़ा दर्दनाक छै। तऽ की कहऽ चाहबै अहाँ? मुखिया जी अहाँके नहि एलथि हन? नहि एलखिन हन मुखिया जी। किया हुनका नहि? अयबाक चाही कि नहि, जे देखियै अपना पंचायतमे की भेल नहि भेल, से एको बेर नहि एलखिन, नहि मुखिये एलखिन, नहि वार्डे नम्बर सब एलखिन। हुनका तऽ अबै के अधिकार छलै। गरीबके केओ नहि देखबै देखै वाला। जरूर। मतलब खाली वोट लै के लेल मुखिया, सरपंच, अंत्री, मंत्री, संत्री। हँ, सबटा मुखिया आबै छथिन, वएह वोटे ले दै हमरा आरके। मुखिया जी के सेहो हम कहऽ चाहब जे एहि वार्ड से अहाँके कोनो मतलब नहि यऽ कि एहि वार्ड में अगर जे कोनो घटना भेलै, अहाँ आबि नहि सकै छियै जानकारी? अरे, पंचायत, पूरा पंचायत के मालिक छियै अहाँ। कोनो दूरमे छथिन या तऽ लगेमे छथिन। अपन कास्टो छथिन आ कास्टो अपने कास्ट। अपने कास्ट ओ। महादलित। दलिते परिवार से छथिन, आप सोचि सकै छियै। रामे कास्ट के छथिन ओ। राम छथिन ओ, परिवार राम रामे छथिन। छथिन। और एक बेर खोज खबर नहि। तऽ अहाँ मतलब सरकार से कोनो आग्रह करऽ चाहै सरकार छियै? से इएह आग्रह करय चाहै छियै हम जे ओ दूटा बेटी छै, तकर पर भरण पोषण करो सरकार। ओ महिला छै विधवा, नहि हुनका आगू नाथ ने पाछू पघा, कियो नहि छै हुनका। महाद अथी परबस्ती उठा लो सरकार, जा जिन देख सकै छियै, परबस्ती उठा लो। हिनका से कोनो हुनकर हालत देखबे बात नहि करै। कऽ सकै छी, किया बहुत बेहोशी हालत मे छनि छथिन और हिनका मिनटे मिनटे पर मतलब दाँती लगै छनि, बुझलियै? तऽ हिनका सने बात केनाइ कनि दिक्कत छै। तऽ हम अहाँके बात करऽ चाहब, पुलकित भाई, कनि बताउ, अहाँके सरकार से कोनो उम्मीद अछि जे कुछ मिलत? की कहऽ चाहबै ने अपना बिहार सरकार और अपन मधुबनी के शासन प्रशासन से? हम तऽ इएह कहबनि, आब तऽ ई बुझियौ जे एकर संसार उजड़ि गेलै। उजड़ि गेलै जी। एकरा पास किछु नहि रहि गेलै। आब जे छै से आगू जिन्दगीके लिए दूटा लड़की छनि। ओहि लड़कीके लिए जे सरकार किछु मदद कऽ देथिन, जे हुनकर कमसँ कम भार उठा लेथुन, इएह हमर आग्रह अइ हुनकासँ। जी, देखियौ, बस मैं अपने इस मुंबई मिथिला न्यूज के माध्यम से मैं बिहार सरकार से भी आग्रह करना चाहता हूं एतऽ हिनका एक कट्ठा और अपने मधुबनी के सांसद माननीय श्री अशोक यादव जी और विधायक माननीय श्री माधव आनंद जी से भी मैं आग्रह करना चाहूँगा। ये दलित परिवार है, बेलाही बस्ती है। कते नंबर वार्ड कहलिए? 12 नंबर वार्ड। तो सर, आप लोग भी यहाँ पे आके थोड़ा कम से कम जिज्ञासा लीजिए और इस परिवार को जितना हो सके सहायता कीजिए, क्योंकि कोई है ही नहीं इस परिवार को, सिर्फ अभी दो बेटी है। और उस बच्चे को भी, उस बच्ची के साथ भी मैं बात करना चाहूँगा। बाबू, कतऽ छथिन हो राजू के बेटी? ओहो माधव राय के लोग वोट देलखिन, कहाँ एलखिन हन एहिठाम? हमरा आर कतऽ विस्तार। माधव सर, कनि अगर जे अपने सुनैत हेबै तऽ ई दलित महादलित परिवार पर निश्चित रूप से एक नजर देखबै, बुझलियै? यह आदमी आर अहाँके आनि के जितेलथि हन। की नाम भऽ गेल बेटा अहाँके? मोनिका कुमारी। मोनिका, केना अहाँके भाई के की भऽ गेल छलै? पता नहि, रातिमे साँप केना काटि देलकै। क्या भाई बहन छियै बेटा अहाँ? तीन भाय बहिन। अच्छा, पढ़ाइ करै छी अहाँ? हाँ। कै साल के छलखिन ओ बौआ? 11 सालके। कोन क्लास में पढ़ै छलखिन? पाँचमामे। अच्छा, और अहाँके पप्पा? पप्पा 2 साल पहिले डेथ कऽ गेलै। 2 साल पहिले अहाँके पप्पो डेथ कऽ गेल छै। की कहऽ चाहबै अपना सरकार से? ने पढ़ाई लिखाई के मदद मांगे छियै। की अहाँ की कहऽ चाहबै, कनि बताउ, बता दियौ। देख सकै छियै, ई लड़की ओ बेहोश, बड़ा मतलब दर्दनाक ई घटना छै। बाबू, अहाँके की नाम यऽ बेटा? शिवानी कुमारी। शिवानी, कोन क्लास में पढ़ै छी अहाँ? आठमा। अच्छा, की भऽ गेल अहाँके भाई के? साँप काटि। काटि लेलकै साँप। तऽ फेर केना अहाँके मालूम चलल? भिनसरमे पता। भिनसरमे पता चलल। अच्छा, अहाँ की कहऽ चाहबै सरकार से? कनि अहाँ पढ़ै छियै ने, बजियौ। और अहाँ बजबै तऽ हुनका तक पहुँचतनि। हमरा माँके खर्चा उठा। जोर से बजियौ बेटा। हमरा माँके खर्चा हिम्मत राखि के उठा। बाजू। हमरा दुनू बहिनके पढ़ाई लिखाईके। देख सकै छी, माननीय विधायक मान्य श्री माधव जी, माधव आनंद सर, अहूँ कनि एक नजरे पर देखियौ। और मुखिया जी, अहाँ से अनुरोध अछि, जे भी छी अपने मुखिया, तऽ अविलम्ब अबियौ और पंचायत के अपन मुखिया जे छियै ने, एक बेर परिवारके अहाँ यार जिज्ञासा करियौ, बुझलियै ने? वरना फेर अहाँके अबैवला छै चुनाव और इएह यार मिलके अहाँके वोट देने यऽ, बुझलियै? और एहन एहन परिवारके दुःख दर्द नहि बटबै, कथीके मुखिया छियै अहाँ? खाली वोट के लैके लेल? और एहि परिवारके निश्चित रूप से बिहार सरकार से भी हम अनुरोध करै छी, आग्रह करै छी। देखियौ छोट छोट 2 गो बच्चा छै परिवारमे, बेटी छनि आओर बेटीके जीवन केना चलै छै सबके पता हैत। पढ़ाइसँ लऽ के शादी बियाह दुनियादारी तक बहुत झेलऽ पड़ै छै। जिनका परिवारमे एहन एहन गुजरत ने हुनका मालूम हैत कि कोइ केनहार नहि आ 2 गो बेटी हेतै ने कपार पर तब मालूम चलै छै, बुझलियै? तऽ बस बिहार सरकारसँ सेहो हम अनुरोध करब। आओर जे बच्चा, जिनकर बच्चा ऑफ भऽ गेलै, हुनकर माँ एकदम बिल्कुल बेहोशीके हाल छै, हुनकासँ हम बात नहि करब। तऽ चाची, अहाँ कनि बता दियौ की अहाँ की कहऽ चाहबै? हुनकर नानी। अहाँ नानी छियै? अच्छा, तऽ की अहाँ की मांग करबै से कहू। मांग करबै, हमरा बेटीके जमीन जथा दिया, घर दुआरि बान्हि दिया आ खाना खा के दिया। हमरा नातिन सबके किनका से पढ़ाइ मांग करऽ चाहै पढ़ाइ छी? लिखाइ दिया सरकार। सरकार? हँ। अच्छा। खिया दियाबै, हमरा नातिन आरके पढ़ाइ लिखाइके नौकरी दिया। नौकरी। गरीबक बाप गरीब। उम्मीद यऽ जे सरकार दै छथिन, दलित महादलित के कहै छथिन हम बड करब, तऽ एहन एहन परिवार लग एथिन सरकार? नहि देथिन सरकार, दिअ नातिन पड़तनि सबके हुनका। नौकरी दिया। की हुनका दिअ पड़तनि। अगर जे अहाँ आर आवाज लगेबै तब एतै ने। दिअ पड़तनि, सरकारके लड़ि के दिअ पड़तनि। सरकारके नेता बनबै छै पब्लिके ने, पब्लिके ने नेता बनबै छै सरकारके, पब्लिके। अहाँ की कहऽ सरकार चाहबै? बनै छै ने। अहाँ की कहऽ चाहबै? बाजू, कनि खोलि के बजियौ। हम सब तऽ कहै छियै सरकार के जे हुनका बेटा बेटी के परबस्ती उठा लो, अखन बेटी हुनका के बहुत बियाह सीरियस शादी, छथिन पढ़ाई हुनकर माँ। लिखाई, नौकरी सब किछु। सामने मे देखै छियै ओकर हुनकर बच्चियो के केहन हालत छै। काल्हि से दुनू माधिन का होश नहि छै, दाँती पर दाँती, नहि दाँती पर बिल्कुल एहिमे दाँती। कोनो अथी नहि छै। देख सकै छियै जे बच्चा खतम भऽ गेलखिन, हुनकर बहिन छलखिन, बजैत बजैत ओहो मतलब बेहोश भऽ जाइ छथिन। आ माँके तऽ हाल जे देखै छियै, देखे रहल छियै। आओर हम देखबऽ चाहब फेरसँ, इएह घर छियै जाहिमे ओ काल बनि के एलै आ बच्चाके लऽ के चलि गेलै, देख सकै छियै। आओर इएह घर छियै, मतलब इएह एहिठुमा बच्चा सुतल छलै, बुझलियै? आओर 3 गो बच्चा, 2 गो बच्चा, माँ सुतल छलै, तेसर मतलब ओ बच्चा छलै। आओर मतलब ओहि बच्चाके आब पता जे चलि रहल यऽ, देख लियौ, ई जहरके जे कहै छै ने, एक बून्द काफी होइ छै। तऽ मतलब ई छेदा माहे आब की एलै नहि एलै पता नहि, बच्चा एहि दुनिआँमे नहि छथिन, मगर जे होइके छलै ओ तऽ भऽ गेलै। बस सरकारसँ हम एकटा आगे तक अहाँ जा सकै। अनुरोध निश्चित रूपसँ करब बिहार सरकार से जे ई आपदा छियै, इहो संकटके घड़ी छियै। बस जेना अहाँ आर आपदामे दै छियै ने, तेनाहिते एक नजर एहि फैमिली परिवारके ऊपर देखियौ। दलित महादलित बस्ती छै। आओर बेलाही पंचायतके मुखिया जी, अगर हमर आवाज अहाँ तक पहुँचैत हुए ई वीडियोके जरिए, निश्चित रूपसँ परिवारके सहायता राशि करियौ, नहि तऽ अहाँ जेहन जेहन मुखियाके पद पर रहनाइ तऽ बिल्कुले नहि छै। खाली वोट लऽ के अपने अहाँ रहबै स्टैंडरीमे से नहि चलत। आओर फेर तऽ कुछे दिनके बाद आबि रहल। गरीबके कोइ नहि देखै लए आबै। अगर नहि देथिन तऽ मुखियाके की कयल जाय? अहाँ चुप फेर नहि, नहि चुनाव करबै फेरो, फेर कहूँ चुनाव एहन करियै? एहन मुखियाके पद पर रहैके छै? नहि, नहि रे, कोनो अधिकार नहि छै, कोनो अधिकार नहि छै। एगो नौकरी पर छै, ताहि दुआरे हुनकर मन भरि गेल छै, तऽ के देखैया पब्लिक? नौकरियो करै छथिन मुखिया जी? आ मास्टरी नहि करै छै? हँ, मास्टर आ मुखिया दुनू छथिन तऽ हुनका की फरक पड़े? की कहऽ चाहबै मुखिया जी के लेल एक बेर अहाँ फेर तऽ हुनका ताकऽ पड़तनि, हुनका दिअ पड़तनि। हुनका जे है पब्लिक सब ने ठड़ा केलकै ने जीतेलकै। और फिर से मैं अपने फिर से मैं अपने मधुबनी शासन प्रशासन अधिकारी पदाधिकारी से भी मैं हाथ जोड़ के विनती करता हूं, बस आप लोग इस बेलाही बस्ती में एक बार आके विजिट कीजिए और इस परिवार को सहायता राशि निश्चित की दीजिए, क्योंकि बहुत दर्दनाक और दुख भरी यह संकट की घड़ी है। दो बेटी है अभी और इनका पिताजी भी 2 साल पहले गुजर चुके हैं। की कह चाहबै अहाँ? हम तऽ कहबे केलहुँ जे बच्चाके अहाँ सब परिवारसँ लऽ लियौ। आब जे कहि रहल छै जे हमरा आओर कतहु जमीन दऽ दिअ, नहि रहब तब बहुत मतलब कि आफत आयल छै हमर। बुझियौ जे एक तरफसँ खानदाने उपटैत जा रहल अइ। एहि जगहसँ? एहि जगहसँ सब कोइ पागल भेल जाइए, कोइ बताह जकाँ करैए, कोइ किछु कऽ अहाँ रहल की अइ। कहऽ चाहै छियै? ई जमीन ई सरकार लऽ लिअ आ दोसर हमरा दऽ दिअ कतहु? हँ, दऽ दिअ दोसर। सएह ने। हँ। तऽ बस जी बिल्कुल। हँ, आओर की कहलियै? आओर तऽ हमरा ई बच्चे सबके जे बच्चा सबके भार उठा लो एहिठाम तऽ। बुझा रहल यऽ जे बिहार सरकार जे हिसाब से चलै छथिन, एहन एहन परिवारके ऊपर नजर डाल देथिन मतलब। मदद करथिन? करथिन किया? बिहार सरकार तऽ कहै छथिन बहुत मदद करै छियै गरीबके। करथिन किया नहि? ओ करै छथिन, एतऽ तक आबऽ नहि दै छथिन। मदद नहि सरकार करै छथिन, किछो नहि। बेलाही पंचायत में किछो नहि मदद, किछो नहि मदद, किछो नहि मदद। एकटा चाउर दै छथिन सरकार, भऽ गेलै, वएह चाउर खा कऽ लोक जीबै छै। सरकार कहलखिन अरबा चावल नहि, उसना चावल देंगे, और एहन एहन परिवार में अरबा उसना चावल से की हेतै? सरकार अपने अबियौ। और जतेक भी माननीय ई हमर वीडियो देख रहल छियै ने, सब एहिपर ध्यान दियौ। अगर जे नहि तऽ काल्हि इएह घटना अहूँ आरके सङ्गे हैत तऽ दुनिया हँसत एनाहिते। बाँकी किछु नहि कहब। एहि वीडियोके माध्यमसँ हम बस एकटा अनुरोध करब जे बेलाही कै नंबर वार्ड छै? 12 नंबर वार्ड, ध्यान राखब, मधुबनी जिला, पंडौल प्रखंड, बेलाही पंचायत, 12 नंबर वार्ड, और इसी बस्ती में बच्चे को सांप काटने से मौत हो चुकी है। 3 भाई बहन थे बच्चे, 2 बहन 1 बच्चा, मतलब भाई थे, और उनका पिताजी भी, उस बच्चे को पिताजी भी आज लगभग 2 साल पहले ऑफ हो गए। उनकी माँ को हाल देखिए क्या है, मतलब बेहोशी की हालत है। और शर्म की बात है कि इस पंचायत की मुखिया अभी तक संज्ञान नहीं लेने आए हैं। उस मुखिया को शर्म आनी चाहिए इस पंचायत में अपने इस दुख भरी, इस संकट भरी इन परिवारों से मिलनी चाहिए। मगर ये बिहार है, बहुत शर्म आता है ऐसे ऐसे पद पे रहने वाले मुखिया के ऊपर। वार्ड अबै छै कोनो चीजमे देखै लए, हँ ककरा की भेलै नहि भेलै, आ नहि कोइ मुखिया अबै छै कतहु देखै लए लोकके। वार्ड सदस्य के अहाँ के वार्ड सदस्य के या रंजीत चौधरी, रंजीतो चौधरी नहि आयल हन? केओ नहि, केओ नहि, एक दूरा एक दरवाजा छै, केओ नहि अबै छथिन खोजै लए। तऽ बस जे भी अपने वार्ड सदस्य छियै ने, सरकार अपनो यार कनि अपनो घरमे हैत धियापुता, विशेष नहि कहब, और हमहूँ वएह समाजके बेटा छियै, तऽ बेसी अपना पर नहि लेब, मतलब इशारामे बुझबै जे जे घटना आइ एतऽ भेलै हन, काल्हि भऽ सकैए अहूँ आरके घरमे हैत। किया भगवानके घरमे देर छै अन्धेर नहि, की गलत कहै छियै? तऽ बस एहि परिवारके जतेक से जतेक होइ, सब पूरा समाज, पूरा अपन मतलब मुखिया, सरपञ्च, अधिकारी, पदाधिकारी सब मिलके सहायता करियौ, मदद करियौ। नमस्कार, धन्यवाद।